गेलै उमेश भैया के नंबर। आई हव तू ओते छो, हम तऽ कहै छी चलि गेलो हँ। अरे रे रे, अकेले चल जाओ हाय, अकेले बूते होते काज नहीं, तू पूरा गांव के टिपर पर उठा ला लो जा। हौ एगो लड़की देखला कथी 50 आदमी चाहिए हौ। रे रे, तोरा अकेला ओते उगते नहीं देने हाय। उमेश भैया के फोन करे छी, उमेश भैया हम दुनू कोई संगे जेबे। हौ भगवान, उमेश भैया के घर कता है? तू नहीं देखने छी से? तो हम देखने छी, तू नहीं देखने छो से फोन करी छो। गेल छली घरे, घर पर नहीं चोरी कतौ चलि गेल हेतै, तोरा फोन लगा लै छी आ बात कर लै छी, तकर बाद निकलै छी। जान चौक पर ओहिला से मिल जतो सब आदमी। रुक, फोन करा दे। फोन तो नहीं करा, डायरेक्ट जा। सर के जो मिर्गी थे ना मिर्गी, सार तू बियाह नहीं कर, बियाह नहीं कर सार, तोरा मिर्गी लगा दे। जा न। हाँ आब गेले, आब हमरो बियाह होते, सार के गाल छुबै, हंसी मजाक करबै। रौबै दोसर छौरी मौगी के कनिका झिसका दै छलियै तऽ सैंडल देखबै छल हमरा, आ अपना बहू के झिसकेबो करबी तऽ कुछो नहीं कहते। हाँ हाँ होते होते या होते, हम व्यवस्था कऽ लेने छियै, हेतै। मौसा कथी भेल भौजी? एनिया तऽ बैठू। कहलिया अहाँके देखऽ अबै हब तऽ जे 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 पूछत नहि से से जवाब देबै, आ कनि स्थिर से बाजब, जोर से नहि बाजब। अहाँ केकरा पूछि के बोलबै छियै? केकरा पूछि के? बियाह करे के उमेर भेल तऽ हम अहाँके पूछब आ तब बियाह करब कि हम अपने से करब सब चीज? देखू, अहाँ अपने मन से उड़ू नहीं, हमरो मन के बात पूछू। कथी अहाँके मन के बात बुझू? ये लड़का वाला अबै देखऽ लागी, आब ओ तऽ माल नटंकी नहीं जमा, आ बियाह नहीं करबी तऽ कथी करबी सगाई? से बात नहीं है, हम 12 पास करबी तब बियाह शादी करबी। बाप रे बाप, 12 पास के कलेक्टर बन जेतै बाबू तब बियाह करती नहीं? ओते हमरा लग नहीं घोघना, हमरा जे मन में चल से कहि देली। हे अहाँ के मन से हम नहीं चलब, हम चलब अपना मन से, बुझलिए? अबै ही लड़का वाला सब, आ ऊंच नीच कुछो नहीं बाजब, अहाँ के बियाह करऽ पड़त, बुझलिए? जाओ एला से ज्ञान दै है, 12 बल पास करबै तऽ ये ना करबै तऽ वो ना करबै। जाओ ना उठ कऽ कनि मुँह कान चिकना लेब। बियाह नहीं करैया, पढ़ि लिख कऽ जेना बुझाय कतऽ चलि जेतै, विदेश चलि जेतै, बियाह करही नहीं पड़तै। काल्हिो करबे करतै, आइयो करबे करबै, कखन तो चलि जेतै, घरो दुआर घिनाय नहीं। भैया भैया यह घर है, ये एक नंबर लड़की है, पूरा हम पूरा सर्च कऽ के आयल छियै। आब न ले ले ले, ठीक है, चल चल चल, आब न। घर पट्टी नहीं है, चल ले। प्रणाम प्रणाम प्रणाम। हम ई सब छली फोन केने। ये बुझि गेली। बैठ भैया बैठ। आबै छी लड़की। सुनू ना, कहले अपने के भाई लड़की के? लड़की के भाभी भेलिए। ए भाभी भेलिए, आ कहले ठीक है, लेट सेट नहीं करू, आ कनी जल्दी कनी लड़की के देखा दू। तुरंत लबै छी हम। हेते हेते ओना तऽ हमरा जानकारी मिलल है, लड़की छोटे छी है लेकिन बड़ी कठिन घर, एकदम नीक आ संस्कारियो है। ठीके है ना, मिला जुला के पहले वो पर अपन अर्जुनमा कनिका फरका है, बुझल ने? तऽ कनि तू समझा बुझा दिअ, तोर बात बेसी करे ह। अच्छा हो, कनि जल्दी करू जल्दी। ये चलि एली देख, बुझलियै? मुँह तू बेसी नहीं लगाएब। तऽ चलि एल तऽ हम कथी करियै? आ ये नहि केना बजै छियै दूरा पर मन में हमरा नहीं हमरा मुँह लगल बजै छी, दिमाग नहीं हबा? दिमाग अहाँके नहीं हबा, हमरा दिमाग है। हे बेसी लोल नहीं पटकू हमरा लग, बुझलियै? जाओ चुपचाप, जे जे पूछत ने, नाम गाम पूछत, बाप के नाम पूछत, भाई के नाम पूछत तऽ से से कहि देबै, पढ़ल है कते सेहो पूछत तऽ ओहो कहि देबै, बुझली? चलू किचन में चाय है, चाय लेके चलू। हम नहीं जाए। है चलू ना, नहीं जाए नहीं जाए, आखिर जाओ, भाई के फोन करके पढ़ाई लिखाई सब छोड़बा देब हम। होते चलू। चलू किचन में है चाय, लू अहाँ, हम अगाडि बढ़ै छी। तते परेशान केने हन भैया, बाते छोड़ दे के। अब ही कनि चाय पानी लऽ कऽ। आ नहीं कोनो बात। आ कहलियै बौआ के पापा कतऽ रहै? बौआ के पापा विदेशे रहै। ए विदेशे खटवा? हाँ, दुनू के विदेशे रहै। हाँ। गोर लागि गोर। आ कहलियै एगो कुर्सी दियौ ने बौआ के बैठते। बैठू। कहलियै बौआ नहीं नहीं, तो अपने सब कुछ, तो अपने सब कुछ। आ बौआ नाम कथी है? लोसन। मौसम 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 मौसम। अच्छा मौसम नाम है। आ कहलिए पापा कतऽ रहैया? बाहर विदेश खटे है। आ कते क्लास पढ़ने छा? 10 पास छ। 12 में है, 12 में है। 12 में है? हाँ, झूठे के कही 10। नहीं कह, जे पास से खुल के कह। हमरो भाई पढ़ल 11 पढ़ल हमर भाई, इनकी 11 मिल जाए। ये तब तो नीके हो, जोड़ी मिलले मिलले है तब तक। भैया चला बुला के देखो ना। ये देखी ना पूरा सब जे देखो। आ कनी चलियो तती दूरा। आ भ गेलै भ गेलै, आओ आओ चलि आओ। केना बुझल भैया चाल बुल ठीक है ना? सबका तो ठीक है लेकिन हाइट छोट है। ये हाइट के कथी रहते ना? हाइट हमरा भाई के कथी है? 8 है। हमरा भाई तो ओतेटा है ना। ठीक है मिला जुला के भ जेतै। जोड़ी मिल गेलै भो। आ कहलिए कथी है? हां कहलिए आउ ना। हां कहू। आ कहलिए लड़की तो हमरा सबके पसंद है। पसंद है? पसंद करे वाला लड़की है, छाटे वाला थोड़े है। हेते बुआ जा जा तू जा। आ बैठू अपने अपने बैठल जाओ। कहलिए देखियो हम सब पूंजी पागा वाला लोग नहीं छी, मुदा दहेज बिना हम बियाह नहीं करै छी। जे बात है से खोलि कऽ, बिना दहेज के हम बियाह नहीं करै छी। हाँ आ अहाँ अपना इच्छा से जे दिया सकै छी हम उ लिया सकै छी। हाँ त हाँ त अपन विदेश में खटा वाला है सब घर के लोग, त बेटी के कम सामान थोड़े देतै। हाँ त बेसी हमर डिमांड नहीं हुआ, 10 लाख रुपया कैश आ एगो हुरहुरुआ द देबै। आ छाड़ा के जे पसंद है, एगो काने लैपटॉप पसंद है, उ लैपटॉप एगो द देबै। हुरहुरुआ नहीं देबै, 10 लाख कैशो नहीं देबै, एकटा हुरहुर लैपटॉप देबै मात्र। आ बेटी के जे होय फर्नीचर के सामान सब से देबै, सोना चांदी देबै ननद के। कैश नहीं देबै? कैश केना देबै? कोनो छाटा वाला लड़की से कैश द के बियाह करिए। बौआ आर के हुरहुरा देबै त उहे दुनू चढ़तै ने, कोनो हम अहाँ चढ़ब? नहीं नहीं त हुरहुरा बौआ के यहू ल है, टेम्पू अखनी बचल है। की विचार अपने सब? की विचार? विचार कर न जा फोन क के हमरा कहि दे त यो होतै। अच्छा हेतै। कहला जे रहै है कनि सुंदर नहीं रहल, कारी रहल, काटा वाली लड़की रहल तब दहेज लोग खसलक। आ हमर ननद कोनो छाटा वाली है से? नहीं नहीं पूरे एकदम बढ़िया है। आ कहलिए घर पर गार्जियन नहीं है त बियाह शादी करबै? हां त कैला नहीं करबै, हम गार्जियन नहीं छियै। वाह पूछ ले देव सब है यारो, मामा सब है, ओकरा सब के सब अइतै। अच्छा ठीक है, अहाँ सब लड़का देखबै? लड़का फोटो नहीं है से? फोटो है की? तो फोटो देखा देते नहीं, कथी मुगी में जाब देख। ए या ई देखियो ई वाला है लड़का। लड़का कारी है। अरे कारी है, दिल कारी नहीं हुआ कर, दिल अमीर है। तब तो ठीक है, दिल अमीर होय चाही। मुंह कान एकरा कथी कारी है? नाम श्याम अर्जुन अर्जुन अर्जुन। हां त ठीक है, बात विचार सब भइए गेलै त हमरा डिसीजन सुना देते घरे जाके त नहीं हेते। आब हमरा भाई है घर में, आ ओकरो से सलाह लेबै तकर बाद अहाँ के कुछो कहब। हां त हमहु ननद से कनी सलाह ल लै छी केना की। आ लड़का के फोटो हमरा पठा दिअ, हम देखा देबै। हेते हेते अखनी चलै छी त ल। चलो भाई चलो लिअ प्रणाम। नाश्ता खाली क लेतै। ना ना भेले भेले कथा खुद में त भ जेतै त नाश्ता पानी होइते रहतै। ठीके है, ओना त लड़को नहीं काटे वाला सुंदर है, खाली उहे कनिका कारी है त मुंह लगी तसला के पेन जिका। बियाह त करबे करतियै, निकल एकरा के बेट पूछै छी। सार कहाँ अभी है? जखन से गेले भैया देख तखन से हमरा रहल नहीं जाय, मन छटपट छटपट करैया। पूछा लागी कि चल जी रास्ते में पूछा नहीं अबे करते। सार अभी तक नहीं अयले, लड़की के गौर से तनी देखा लगले नीक है त भैया हेबो करे किनका ओहन नहीं भाबो होती भैया के। बाबू कहाँ भी दम फूलिया सारा हमर भैया के बो भाई गेल। चल अयला रो भैया ओइ बैठल छै। अयला नहीं बैठल हम त कतऽ रहू बैठल? कथी भेलो केना कने छै? ए कह ना ए किया नहीं? बड़ नीक हो लेकिन हाइट के छोट हो। कतेटा है? बेसी छोट है? अरे बेसी छोट नहीं हो, बैठ पहले स्थिर हो सार। कहाँ? हार्ट अटैक भ जेतौ तोरा। बेसी छोट नहीं हो, तोरे टा नीके हो। हाँ। लेकिन तोरा से कनिका सफा हो लड़की। सफा है? एकदम सफा। तोर भौजाई छलो ने हाँ। भगलो, हाँ। ओकरा से नीक हो। नीक है। हाँ। तऽ भऽ गेलै ने। तऽ केना भऽ जेतै सार? दान दहेज नहि दै हो एकोटा। 10 लाख रुपया कैशो कहले दिला तऽ कहे नहि, कैश नहि देब। हुरु हुरुए करे के दे, नहि नहि, ओ हुरु हुरु नहि देब। आब ले। 10 लाख रुपया? हाँ, कोन बेसी कहि देलियै हम? तू जे एते उजरा छा तऽ तोरा 10 लाख देबे नहीं कलको ह, आ हम तऽ केहनो कारी छी। रे, तऽ सार लड़की देख जाय तऽ मुँह खोलऽ पड़े है, तू नहीं बुझै छी बात। तऽ मुँह खोलऽ पड़ी, एके बाजी एते खोल देती कि दी ही नहीं सकता है। कहलको लैपटॉप देबू एकटा, मात्र लैपटॉप में करबे, एकटा लैपटॉप में करबे। सुथनी लिहा, हम जाइ छी, बिना दहेज के हम करबे। ए सार, हमर नाम हंसब तू जाका। आ तू हमर नाम नहीं हंसबी छा 4 साल से? अरे कथी, हम ना अपना जानते तऽ हम जेबे करै छी, एबे करै छी, लड़की देखबे करै छी, तोरा कहबे करै छी सब चीज। तऽ सर, हम तोरा कथी देखबै छी रे? ठीके है, नहीं कोनो बात। हमरा तू खाली हमरा ओहि लड़की से बात करा दे, भेलो? ए सर, बियाह शादी भेबे नहीं केलो तऽ हम बात केना करा दियौ? ओए, बियाह हम करबे करबे, उहो बियाह करबे करते, तऽ बात कर लेबै तऽ कथी भऽ जेतै? से बात है, रुक। कराबे जल्दी। तोरा केना करा दी? पहिले हमरा बतिया दे ना। अपने कऽ लेबा तऽ नहीं होत। हेलो, आ कहलिए कथी जे लड़का तरफसँ कुछ सुनू ने पहिले, रुक न। आ कहलिए कथी, लड़का वाला के पहिले हमर बात सुनि लेलहुँ। बुझि गेलियै, अहाँके लड़कीमे कोनो खोट नहि यऽ, से बात नहि करै छी हम। हमर भाय कहै है जे लड़की सब भेटबै केना होतै? आँय, पोखरि पर, पोखरि पर। रुक न, रुक न, रुक न, रुक न, कैला तो धक उकताल छै? आँय, बात ठीक है, बात करू ने ओकरासँ, तकर बाद हमरा कहू केना की होतै से। हाँ हाँ, हमर भाई कहे बात करबै, हेतै हेतै। लू, कटि गेलै फोन। कटि गेलै कि काटि देलक? ओ लड़की सब बतियेते ओकर, बुझलिही? कथी ओकर? रे, ओकर भौजी बात करते लड़की से, आ तब लड़की मानतो तब तोरा बात करे तू, बुझले? ए, से बात? हाँ, तऽ फोन आबऽ दही, तकर बाद कोनो बात होतू। आब ताले अस्थिर रह। हमरा स्थिर रह नहीं अभी हो, हम जाइ छी उमेश भैया। रे, तोरा अस्थिर नहीं होय रहल तऽ जो आलू कर के, जो जो आलू कर के आधा घंटा। हाँ, उहे काम रह गेलै। आधे घंटा कर न फोन तो तोरा हम फेरो फोन देबो। हम नहीं आलू करबे, हम खारे रहै छी। हाँ, तऽ बैठ आराम से। हम नहीं बैठबे। सर, मिर्गी धेने हूँ, मिर्गी। धर तो तोरे सर, हमरा शंखा मारिय कि फेरू कोनो लोचा तोचा तनी कऽ देलकै। कहिने होतै तैये बाजी, हम एकरा छोड़बी नहीं। सार के हम मगज भांगि देबी हम। सार, मन तऽ हमर बैठू के नहीं करिय, लेकिन बैठ रहै छी कनी देर। कथी करिए, मजबूरी के नाम है महात्मा गांधी। हेतै, लिअ। ये मौसम लड़का ओहि दिन नहि आयल रहै देखल लड़का के आदमी सब, तऽ कहाँ दना भाय कही ओकर जे बियाह करतै से बोल हम लड़की सब भेटब। हम नहीं भेटब। तऽ नहि भेटब तऽ केना कऽ बियाह कऽ के ओकरा घरे जायब? हम कहने छलियै हम बियाह करब। हम कहै छी अहाँ बियाह करब, अहाँ नहि कहै छी। हम अहाँ नहि कहिया करब। कहलियै? हम नहीं जाए भेट, अहीं जाओ। आ ई भेटत नहि जेबै तऽ केना होतै? कथी कथी लड़की कते घमंडी है, एखन तऽ सब नहि हमरा बात करैया। भेटल जाइमे कथी होइ? भेंट कऽ लेब आ तब चलि आयब। कैला से हम नहीं जाए। ओते ऐठे जे छै, जुन्ना जकाँ ऐठल जे छियै से एहने ने ससुरामे बास होत। आँय, हमरा जर मुँह लगा लै छै तऽ कथी बुझै छियै? अहाँ कहली तऽ हम लड़का वाला के देखा दिले, आब ओहिसे ज्यादा हमरा उम्मीद नहीं राखू। ये उम्मीद नहीं राखू। नहीं नहीं, अहाँके हम कहै छी, भाई जे आयत आ बाप जायत विदेशसँ तऽ एक साल बादो तऽ अहाँके बियाह करबे करत। अखन तो हमरा माथा पर चढ़ले है, तऽ भेटे लेबै लड़का से तऽ कोन सा पहाड़ टूट जेतै? हम अपन भेटी ही नहीं चाहै छी लड़का वाला से। हम नहीं सकै छी। यहाँ आदमी सब जरा कहि दै छै लड़के वाला के, नहीं करबै हम बियाह। कहि दियौ। फोन तऽ जाइ है, नाक कान कटा के हमरा धऽ देत, नाक कान कटा के। ओते हमरा पर नहीं खोखियाओ। हम कहि देने छलियै बियाह नहीं करब तऽ अहाँ जबरदस्ती करब ई। चुपचाप रहू, बुझलियै? आ ओहिसँ उठि के देखै छी काल्हि के दिन अहाँ करै छी कि नहि करै छी, कि कुमारे मरि जाइ छी। हेलो, कहली सुनू ना, लड़की के गार्जियन जे विदेश में है ना, भैया आ बाबू, तऽ ओ कहलकै से अखनी बियाह शादी नहि करबै, 2 साल के बादे करबै। हँ, तऽ कैंसिले बुझियौ, कैंसिले कऽ दियौ, नहि होतै बियाह शादी अखनी। नहि मनमे दुःख नहि कुछोके राखब होतै लू रखै छी नहि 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 करबै एखनी नहि जबरदस्ती नहि करू लू भेल मन खुश कि नहि आब आँय आब अहाँ अथी स्वर्ग के पारा खोज के लायब ओकरा जोरे बियाह करब बुझलियै कहि देली नहि एकेटा टारगेट है 12 पास कऽ लेबै तब हम करबै जाउ उठि के घर में 12 बार पास करऽ वाली भेली केहन केहन बाबू साहेब पढ़ि कऽ अथी भेल रिटायर भेल ई कहाँ तोरा 12 पास करतै तऽ बियाह करतै ओना नहि कर जाइ छी एकरा काम में हम नहि पड़ै छी कथी जाउ ने तऽ इएह के लऽ तऽ मुँह लगेने छियै निते लगाउ ने तऽ ओकरा जे काम नहि कहबै करऽ से बैस के करतै सर कथी घुनुर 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 कइने है एक घंटा से हमरा बैठे ने आइला सुन न कथी है फोन छलो केने उन्हर से हाँ कथी कल को कल को लड़की भेटा नहीं चाहे हो भेटा नहीं चाहे हाँ भेटू नहीं चाहे है तू नहीं कहला लड़का भेटा चाहे है रे सार तो तोरे भेटला से भ जेता लड़कियों का मन होई पड़ले कि तोरे मन जे जना जना करतो तेना तेना होता है आ लड़की वाला से होता फोन कहल कि एक फोन में कह देलकै गा जे हम 2 साल के बाद करब एम की होबो नहीं करतो बियाह शादी नहीं होतो ओकरा साहब कथी कहलो फेर उसे कहते एक बजे फोन छलै केने कहल के 2 साल के बाद ओकर गार्जियन बियाह करेते बुझलिए अखनी बियाह शादी नहीं होतो रे सर जब तोरा उते नहीं होए वाला चलू तो घंटा लगी एनी ओनी एनी ओनी करबाबी चले हमरा रे तो हम तो तू कहै छले तो जाइ छलियो देख के अबै छल आब लड़किए वाला छाटि देलको तऽ सर वही से होए आय तऽ कथी से होई केना के होई हम जे तब सर भैया तोर बहु छोड़ के भाग गेलो की देख हमरा झूलै ने 2 साल से हमरा सार हमर छोड़ के गेले तऽ सार हम अपने टेंशन ने छी आ तू ऊपर से टेंशन नहीं दे हमरा हम बुझै छियै तू ये चाहै छा कि हमर भाई कमारे मर जाए सार के बियाह नहीं होए रे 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 कैला ओना आग मुति छै ओना हम कहलु हम सोचै छियौ सर तोरा एकटा बोली पर हम दौगल जाइ छियौ दौगल अबै छियौ भोग करै छै सर ओ बाबा हमर जिंदगी बर्बाद कर देलक देखी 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 ओ जे से नहीं बात बाबा अब छौ बाबा हम तोरा लो रे ई भैया हमरा मार देतो सर बहुत ऐ सुने सार हाँ। बुते कुछो नहीं होतो हमरा पर विश्वास नहीं हो ने उमेश भैया पर तोरा विश्वास है जो तू उमेश भैया के पूछ के आ हम जाइ छी उमेश भैया से बात कर तोरा बुते कुछ नहीं होए वाला जकरा लागी एते हैरान रहू सार तकर मुंह के बोली देखी बोलू तोरा बुते कुछो न होए वाला है तो जो सार अपने से खोज ले कर ले और पूरी लगे ना नहीं मामा नहीं बहुते हो जा कथी भेलू तोरा ओ भैया वो ये कथी कथी बात भेलो है ए टू जेड बात कहत हमरा ये तो गेलियो देख बात विचार भेलो सब कुछ फाइनल भ गेलो हाँ। दान दहेज सब कथू ब्याह शादी के सब बोलू होते बोलू कह के हाँ आप कथी के कनै छै हम भैया कहै छल बोलू 2 साल बाद होता है नहीं हम तो फाइनल कऽ के आयल छलू सब कथू भऽ गेल छलू ताहिमे एगो लैपटॉपो देबऽ वाला बात छलू हो पाओ हम भैया कही बोलू तोरे छाँट देलकुआ ए तोहर भैया चाहे कि तोहर ब्याह नहीं हो बुझलिही से चाहे है तो हमहूँ चाहे छी कि हम अपन भैया के मूड़ी करैला लेखा फाड़ नहीं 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 नहीं, से सब नहीं से सब मैं नहीं छोड़ भी आए भैया हम आप तोरा ब्याह शादी करऽ के हो ने हाँ तो आप वो देखे छ तो हमरा कह हम चलै छी ये बात विचार करै छी डायरेक्ट तो अपना भैया के छोड़ लेकिन कपार तपार नहीं फोड़ी झगड़ा लड़ाई नहीं कर करा देबो नहीं ए, करा देबो एकदम कह तो भाई के कसम साँचो कहै छी करा देबो हम हाँ आप भेलो विश्वास कहलियो देबा एगो पूरी हम ताले देबो कि भरि पेट खा के जे है ने मन ठंडा कर ले हाँ छी चल ले ठीक है ले ले खा ले ले तो खो तो खैया हाँ खो देखो भैया हम खाए छियो तोरे बात पर नहीं तो नोई सार के हम आइ ऊपर पठा देती है नहीं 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 खो ना खो ना करा देबो हमरा पर भरोसा हो नहीं विश्वास हो भरोसा है तब ना खाए हाँ छियो खो खो खीरो मंगा दै छी खो मंगाबो।